हाँ अच्छा अच्छा जगह देख लिअ हाँ कते लेबे बस दसे धूर रे साला एक कट्ठा किनवा देबो दसे धूर हुआ हम ना वही में भऽ जेतौ हाँ एना कर बैना उना कऽ लिए चलि ले हाँ फुर्ती से आई है अच्छा यौ रखै छी यौ टिकी वाला जी ए कहलिए सुनल जाओ ने कहिए हाँ की बात है तोरी भल आवे केने उ चंडाल जगह तकल लगै छै अहाँ के त अहाँ खेत देखैत रहै छी ने त हमरा बुझाइत रहै सुनवाई उखड़ि गेल अच्छा तऽ आँखि हम निकालि के राखि लिअ नहि से नहि कहली गे से नहि कहली मत सुनल जाओ कनी साइकिल एक रति देल जाओ हमरा कनी समझियौ ना जाय के कि साली जी के विवाह छै ई समधियाना जाय के है आ साइकिल दऽ दिए ओनाहिते अबै साइकिल हैं साइकिल ओनाहिते आयल है हे थोड़ी भला भैया न गेला छड़ पचिया के यौ किरनी थोड़ी न मांगे छी फेफड़ा थोड़ी न मारे छी जे सोचे के चमकै छी चमकी रोके जखन ए साइकिले मांगे छी गूगल बाबा फेफड़ा किडनी जे है ना ओकरो से महत्वपूर्ण हमर साइकिल है केना दऽ दिए साइकिल हम यौ साइकिल बुझली अहाँके फफड़ा किरनी से बेसी महत्वपूर्ण तऽ साइकिल लऽ कऽ हम जेबै आ जेने जेबै आ तेने पेट्रोल आ मोबिल आ डीजल तऽ ओहिमे नहि लगे है ने से अहाँके साइकिल के कुछ भऽ जायत पेट्रोल डीजल नहीं लगे है आ लेकिन जे ओकरा जे चढ़े छियै लोहा जे घिसाय है चक्का जे घिसाय है ओहिमे मोबिल जे लगे है से कतऽ से अबे है तोरी भला खियाए वाला चीज है तऽ नहि खियेतै कहली तऽ खियेबे करतै ने यौ मर्दे ए बड शौक है तऽ कीन लिया हम 7,000 लगा के किनने छियै ओनाहिते ओनाहिते नहीं आ बीच में जे खर्चा पड़े है 500-600 रुपया महीना के लगे है हे बड शौक है ससुराल जाय के साइकिल पर तऽ कीन लिया आ माथा हमर बेसी नहीं खाओ ओनाहिते हमर माथा खराब है हे तऽ एकटा बात अहूँ कान खोल के सुनि लिअ बुझलियै ने हे एकला रहला पर सबके सबके जरूरी चीज पड़े कोनो चीज के जे चुगल के जरूरी अरे एहि गूगल के जे जरूरी पड़ि गेल ने तऽ मरि जेबै छिरपिटा जेबै लेकिन अहाँके हम कोनो चीज देब नहि से एकटा बात अहूँ याद कऽ लिअ हाँ हाँ चलै हाँ छी देखै छियै चिरपिटाइ छी कहूँ हम बडल हमरा सिखाब पढ़ाब साइकिल ओनाहिते एलै हमर कथी ओहिमे खोर खोर करै छियै कुछो खर खर करै छी तऽ अहाँके कथी होइए कामे न करै छी हमरा घर पर यऽ काम करैए तऽ जाउ ने एहिसँ उठि कऽ ओतऽ से कतऽ जाइए उठि कऽ हम काम ने धंधा करै छी आ घरमे बैठल रे बौआ असगरुआ कथी भेल रे उ सार टिक्की वाला जे है ने सार बेजत बात कऽ के पठा देलक हमरा रे एकटा साइकिल चलते ओहि सार की मजाल रे बौआ साइकिल चढ़ के ससुराल जेतै ई चुगल आ ई गूगल जो से केकरो लग मांगि के बौआ तोरा दे देतौ एके साँझ साँझ फुला ला कतऽ से तोरा हम साइकिल आनि दियौ है जे जे कहबा से से करू हम आइ साइकिल कहिया काल्हि प्लेन कहिया परसू बस कहिया ट्रक कहिया कतऽ से हम पूर्ति करैत रहबो तोरा आ साइकिल लऽ के ई करती की कतऽ जाय के है हिनका कनिया ससुराल जाय के ये साली जी आयल है बहुत दिन से। ससुराल जाय के हो तो बस पकड़ के जा ना आइए केहन बात करै छी बुढ़बा के ई उमेर में ससुराल हाँ। जाय वाला उमेर है से अहाँ कहै छियै। मौसी बूढ़ है जाहि मौसी से भेंट करे मौसा जे जानतो तो ढौ तोड़ देतो देखी तऽ देखी तऽ जा हमर जे कनिया के बियाह करऽ ठीक ना तू हो ने सिखबै छ सब दिन के अब ढंगाहे रहि हम जेतै कथी सिखैयै बूढ़ में तऽ ई शौख करै है ना ए शौक करै छी सुना तो हो कनिका स्थिर सोचो तो तू बूढ़ में जब साइकिल से मौसी से भेंट करे लोग की कहते हम तो अभी तक जाबे नहीं करे ससुराल आ तू बूढ़ बके जाए ससुराल अरे चोरी करे जाइ छियै चोरी केकरो घर ढुके ला जाइ अब छियै साइकिल नहीं क्यों दई त के बेइज्जती बात हुआ जाती क्यों साइकिल के हिनका ला- क्यों देबे नहीं कलकै यो ए तोरा सब साइकिल लेती के आ टिक्की वाला लगल चलो है केना सार के नाम लेले फेर है जतरा खराब कर देला छोड़े सार के गे my गे my जतरा खराब होई हिनका गोर लगे छै शहर हर खटखट नहीं करा बुझलो ए नहीं लग देखिए नहीं नहीं लगे साइकिल नहीं कतौ से नहीं सार कोनो चीज के तोरे दुनू परानी के बेगरता लगतौ आ कहिया सात पपनी सठा देबो जा जा ई गई my गे my ससुराल जाय लागी जे छम कही बुढ़वा घोड़ा जका दौड़ी सीधे ख ख ख देखै छियै अखनी तकली सुतले है के कखनी कथी करते ये सुनै छियै सुतले रहू कोनो काम काज नहीं होते बिजनेस बटा नहीं होते देखी रौदा उगि गेलै नहीं रात भ जाय नहीं जेबै बिजनेस में कते धर पढ़ाइ छै कनिका तऽ आराम से तऽ रह फरवाई ही तऽ घर में तऽ कुछो नहीं से आगे राति तऽ चारि गो मटर उठा के लेबे केली ताले ओकरा बेच तकर बाद सोचिए कुछो जोरे बजर खसुआ उ चार गो मोटर धाइ ले कहूं से बोरे बिका गेलै हैं बोरे पैसा उड़ गेलै कते में बेचलिए कते में 500 में 500 के मोटर छलियो ये कतबो के रहो अपना सबके बिजनेस में सब दिन कमाई होबे करी अहाँ जइबे कि नहीं कतऽ जाओ सर हे कतऽ जाउ कहै मरकी बला दोस्त अहाँके होत ओए खार भेल जाउ ना। दोस्त खारे भेल होता है। तऽ नहि होते खार भेल, सब दिन ओकरा बुझले है तऽ टाइम। देखियौ ने, इहो आईफोन राखते। तऽ अहाँ कथी लए रखने छी? काम हमर है ने, अहाँ लाउ बिजनेस कऽ के आ राखऽ के काम हमर, बुझली? मुँह नहि पोछू तऽ। नहि, जाउ जा जा जा। आइ कनी बड़का चीज हाथ लगे तब ने बड़का बिजनेस I भऽ जाय तब ने। एकर तऽ बिजनेसो तेहन है नहि से कहियो मोबाइल तऽ कहियो मोटर तऽ कहियो टीवी तऽ कहियो साइकिले लबै है। सोना चानी जेना हीरा सब भेलै से सब लैती तऽ कोनो कामो लगती। ई सब तऽ बेच दै छी, पैसा खर्चा भऽ जाइ है। भगवान करे आइ ओकर जतरा बनि जाय। ओन्ना के सार के कहने छलियै कि टाइम पर चलि हे गाछी में, तो सार के कुकुर माछी रहे छै कटने, सुतल होते अभी तक। सार सामान सब फाटने या रे। अरे अच्छा। अहिए जे छी एक घंटा हमरा भऽ गेल। ओंघी लागि गेल छलै। ओंघी लागि गेल छलै। सामान फाटे काल में एक एक टा के फाटे काल में ओंघी नहि लगै छौ। है तो ना तू बैठा, तू हे केना चोरबी छा? है कि हमहूँ चोरने छी, हमरो मेहनत रहे है। अरे तो टाइम के वैल्यू करबे तब ने बेसी से चोरेबे। टाइम के वैल्यू हम जिंदगी भर करै छी। टाइम के वैल्यू नहीं केने रहती त आइ हमर घर वाली पूरा सोना नहीं रहती देह में छाड़ि लेने। ए। बुझल ने? हमरे हमरे धन के तू जिए छा। हाँ हाँ हाँ, किया ने रे? बाबा एमहर गुरु कतऽ घूम जा गाछी ए में? तोरे सबके खोजत खोजत क्या था चोरबत्ती के हम बैटिक सटा देलिए दिन में। आइ हमरा सबसे काम लागि गेल तोरा। कामे ने लगलो हे हे हे। तोरा दुनू के किछु पता? हाँ, हाँ, हाँ। बुझली आइ पूरे दिल पर चोट लगल हो, दिल पर। ओए मर्दे करेजा टूट टूट जेतौ, जतो नहीं कर। ना केला करै हे छै। तोरी भला में आइ ते की कथी कुछ समझ में ना आबे हे। का कह ना, कह ना। विनती क के कहै छै तोरा सबके व्यापार तऽ बड़ी बवाल व्यापार हो। हाँ, कथी तो पुलिस से पकड़ाबऽ चाहै छ तू? यार केहन बात बज साहब सकून। कथी? कहलियो उ टिक्की वाला है ने, टिक्की वाला उ सार उ भैंसा पहलवान भैंसा पहलवान। भैंसा। हाँ, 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 हाँ। ओकर घर में से हाँ। ओकर साइकिल सार के केनाहियो के चोरी क के तू हमरा हाथ में दऽ दे के तोरा ए, दुनू चुप के। चुप चुप। ओ बाप हो नहीं हो बा। पॉसिबल। उ टंगड़ी हाथ सीधे तोड़ ताड़ देता। रे वही के लागी ने, वही के लागी जे करे पड़े अपना। त फेर करेजा टूट त बूढ़ शरीर है, जे बाजे के स्थिर से बाजे ना कैला होता ना हे, पूरे हमरा बुझाइ देना आती उठ से गेल या। बात नहीं। देखो तोरा त आती उठी ह और ओकरा ला हम जे कोनो झुंड में पकड़ा जाओ त हमरा बुझी छ 36 के कांटी भोगती, 36 इंची वाला हे कांटी। सार ओकर बाप के ताकत नहीं, तोरा दुनू के नाम आउट नहीं हो जेबे बुझली। ओहि के लागी जे खर्चा करऽ पड़तै ने, लेकिन साइकिल चाहिए हमरा वएह सार वाला। हौ तो हम एना कहै छियौ, दोसर के साइकिल चोरा के आनि दै छियौ तोरा। हे, तोरी भला में उ साइकिल चाही, उ सार जे चढ़े से साइकिल। ओ बड़ खतरनाक आदमी है। ओहि साइकिल के जते दाम पड़े है ने हाँ। ओते दाम भेलो तोरा दुनू कोई के कहियो ने ओते कमैनी होइत हेतौ। 7000 पड़ी दाम। 7000 भेल ना, उ साइकिल चाही ओहि सार टिक्की वाला के, ओहि सार ए, भैंसा के। उ आदमियो चाहिए। आदमी ने साइकिल मात्र तू दलबा हमर दिल के तसल्ली मिल तू जाए। कहि देलह ने कि 7000 तू देबा, भऽ जेतै, कहि दे, भऽ भऽ जेतै। जेतै काम। भऽ जेतै, भऽ जेतै। भऽ जेतौ, जा। हैं? चो चो निकल। आब समयो होती हमरा आरके तब ने निकलब हम। निकल ना। तोरा साँझ तक ले चाही ना। आ ई चीज के भनक नहीं केकरो लगत। सुन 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 सुन, आँय? अपना सब चल। हाँ। प्लान बनबै छी केना केना होतै, बुढ़वा के छोड़ि दे गाछी में हवा खाइत रह। साइकिलो चोरबे के लागी प्लान बनब। जा बाबा जा, तू जा आ नीचे जा। साइकिल है ल क हाँ। हमरा घरे धऽ दिए। तोरा दरवाजा पर हम फेंके बजा। दरवाजा पर अंगना में धऽ दिए ले। अंगना हाँ, तऽ में? अंगने में धऽ देबो आ बुझिया कि हम सब उहे साइकिल आनि के धऽ देलियो हँ। जा जा जा। जा ना जा ना। सार बुढ़वा तऽ सही बात कहलकै। हाँ। जते के साइकिल तते रुपयो दिला तैयार भऽ गेलै तो हमरा तोरा कथी। अरे बाते छोड़ दे ना, पीहू लागे भऽ जतौ हाँ। आ घर में दहू लागे भऽ जतौ। एना करी, एकटा के बात में लगबिया। हाँ। एक जना गायब कर चल होशियारी से। ठीक है, बात में हम लगबो आ चोरी तू करी है। सरखिनते बखरा खले कि चलबे पहिले। हाँ, जा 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 जा। हाँ, बस तो था। यहाँ मतलब सार के फराने चलि जेतै। सार गूगल के सिस्टम के बारे में सार के था ने एहन के ओझरी लगेलियै ने कि सार आब साइकिल के शोक में उ सार फरान तियाग जेतै। ए उठानपुर वाले, उठानपुर वाले। कथी कहै छियै? ए सुनू त, बाबू का है? बाबू कहाँ आब घरे? अरे बाबू नानी तखन दिसी है। कहाँ आयल तखन से? तो कत गेली हुए? हमरा पूछी कत गेलै, आब कत गेल की जाने गेली हम। दूर है तोरी के, हम कहलिए घरे होती बुढ़वा आए तखन दिस नहीं आयल। कि ससुराल चलि गेल बुढ़वा? ससुराल कथी से जाते, उ साइकिल के झोंक लागल है। ओ ये कह देने है का आदमी मौसी के कि हम साइकिल से आएब, साइकिल से आएब, तो साइकिल रहती तब ना जाते, तो साइकिल ओकरा भेलिए से। से तो तखन से घरे तो देखियो ना टोला उला में ई कतौ हमरा बुढ़वा साइकिल तो हमरा औरो पेड़ देने रही है। सारा एली हम मर जा फेरू जाब ओकरा हम खोजा। त नहीं खोजबी त भुखले है प्यासे है बुढ़वा, खैनो नहीं अखन तक ल। जहिया देखबी तहिया ओकरा पोखरी में हुलबी हम। ये भैंसी ही तो हुला देबे। इहो बुढ़वा कोन ही शौक पकड़ने की जाने गेले, कोन जरूरी ससुराल जाय के? पूछना पाछ रहे आ पाछा लागल जाइत रहे झूठे पूछेला।